नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। आओर हँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहिपर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। हेलो, आइयो अहाँके सुबह फोन कयलहुँ जे यौ आइ अहाँ आबू मिलै लए हमरासँ, तऽ किया नहि एलियै? आबै छियै? कतऽ छी से बोलू। ओ हमरा दलाने सामने आउ ने, हमर साउस नहि छै घरे। हँ, नहि छै तेँ कहलहुँ, आउ ने। बुढ़बो चलि गेलै बाजार, हमर साउसो चलि गेलै। आउ, जल्दी आउ। ठीक छै, हम राखै छी फोन, जल्दी आउ। आब आबै छै। आ बुढ़बा बुढ़िया तऽ गेलै हन बाजार, एकदमसँ मनसँ मिलबै। की हाल चाल छै? आइ करिए, बाप रे बाप, बैठ बैठ बैठ। अरे बाप रे बाप, तऽ बड उताहुल बुझाइ छी। बाप रे, की कहूँ, बहुत दिन के जे बाद देखलहुँ हन ने। अहाँके देखते मात्र हमर मन खुश भऽ गेलै। अरे बाप रे बाप, अहूँके देख कऽ तऽ हमरो मन एकदम दंग दंग भऽ गेल। सच्ची? अरे सच। हमरा दिलमे की भरल छै तऽ हमही बुझै छी। कथी होय अहाँके दिलमे यौ? नहि बुझै छियै? ना। अरे हमरा तऽ एकदम नीचासँ ऊपर तक एकदम तऽ ओ गाना में जे कहै छै ने, दिल धड़कता केहू के प्यार में, केहू के प्यार में। दिल धड़कैया अहाँके प्यार में। अच्छा। अहाँ बुझिते छियै सब बात, तहन कहै छी जे की होइए। सुनू ने। कहियौ ने। कहलहुँ की जे आइ हमर बुढ़बा बुढ़िया चलि गेलै हन बाजार, बुझलियै? ताहि दुआरे अहाँके मिलै लए बोलेलहुँ। वैसे भी बहुत दिन भऽ गेलै अहाँके देखला, हमरा मन नहि लागै छलै। मन नहि लागै छलै ने? ओहिसँ अहाँ फोन कऽ कऽ हमरा बजा लेलहुँ। हम तऽ सोचै छलियै अहाँ भूलि गेलियै हमरा। अरे बाप रे तऽ बाप, हम अहाँके हरदम कोन गीत गाबै छलियै पता यऽ? कोन गीत? हाँ, तू मेरे किस्मत में नहीं शायद, क्यों मैं तेरा इंतजार करती हूँ, तुझे कल भी प्यार करती थी, तुझे अब भी प्यार करती हूँ। ई गीत गाबै छलहुँ हेँ? तऽ। इएह गीत गाबि गाबि कऽ हमरा याद करै छलहुँ हेँ ने? हाँ। अरे बाप रे बाप, अहाँके यादमे हम कोन गीत गबैत रहै छी पता ये? कोन? मुस्कान में अहाँके वाह। जादू कोनो छुपल। अच्छा। मुस्कान में अहाँके जादू कोनो छुपल, दिल भऽ गेलै दीवाना, दिल भऽ गेलै दीवाना, जहियासँ नैना लड़ल, मुस्कान में अहाँके जादू कोनो छुपल। सच? एकदम सच। वाह। तऽ बजेलहुँ हेँ तऽ अहाँके बुढ़बा बुढ़िया तऽ केओ नहि अछि? केओ नहि छै, सब बाजार चलि गेलै। सुनू ने। कहियौ ने। हमर ननैदो तऽ नहि छै अभी घरमे। केओ नहि छै तऽ फ्री छी हमर हम ननैदो दुनू कनहु आदमी। गेल हेतै ककरो अङ्गना घर। हम दुनू आदमी फ्री छी। फ्री छियै, आइ खुलि कऽ रोमांस करू। एकदम। एकदम से। हँ। हम तुम एक कमरे में बंद हो जाए आ कहीं चाबी खो जाए। चाहे यौ। हँ। आ कोइ आबि जेतै तऽ ताला तोड़ि देतै ने। हँ। सुनू ने। कहियौ ने। ओ सब छोड़ू ने। हँ। अहाँ, हम अहाँसँ नहि बाजब। कैला? अहाँके हम बोलबै छी, ठीक छै? अहाँ आबै छी हमरा सब दिन आ एकदमसँ हमरासँ प्यार मोहब्बत कर लै छी दिल भरि के कऽ। बुढ़वा छै घर में घुसल? आ कहियो नहि अहाँ हमरा लऽ जाइ छी कतौ घुमबै फिरबै लए, हमरा भौजी तऽ तऽ अकेले कनि जरा अहाँ एक बेर हमरा कहि दिअ ने तऽ अहाँके हम घुमाबऽ की अहाँके तऽ हम प्लेन पर घुमायब। छोड़ू ने, एगो मोटरसाइकिल पर तऽ हमरा आइ तक लैए नहि गेलहुँ। अहाँ हमरा कहियो कहलहुँ है कि घरे में बंद कऽ दै छियै। अभी तक ई पूछू जे अभी तक हम शहर घाट नहि देखलहुँ जे केहन मार्केट छै, केकरा कहै छै 5 स्टार होटल, ठीक छै, हम अहाँके केकरा कहै छै ढौसा इडली, कुछ नहि हम खैले छी कहियो, कुछ नहि आँखि देखने छी कहियो। तऽ ठीक छै, अहाँके हम काल्हे घुमा देब हम। छोड़ू ने, आइ चलू ने, जा बुढ़बा आइ आबै छै माय तऽ सब बात। तऽ चलू ने, तऽ चलू। चलबै? चलू। ई के छियै? ठीक छै, चलो। सुनू ने। हँ, कहियौ ने। सुनू ने। कहियौ ने। वाह के भौजी ये ये गे माय, गे माय, तऽ सुखारी काका छियै। काका, ई की करै छियै अहाँ हमरा? अरे ओहिना हम बजेने छलखिन हँ कनिया, तऽ कनिया आयल छलियै। काका, ई नीक काम करै छियै अहाँ? हाँ, हमर माय बाबू नहि रहे घर में, अरे तब बाप हमर रे बाप। भौजी अकेले रहे, तब अहाँ घर में एलियै, एको दिन शर्म होय के अरे चाही। कनिया के कनि काज छलैया, कहलकै कनि लाइट खराब भऽ गेलै दीदी, लाइट नहि बरै छै। काका, एना हम नहि बोलियो, लाइट रहा ठीक करै छलियै। लाइट सबटा देखाइ छै। देखलहुँ। काका, हम आब जे छै से सोचै छियै, एकर सास ससुर नहि छै, ननैद नहि छै, तऽ एते अथी भऽ गेल केना? केना भऽ गेल अहाँके काका? गए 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 गए। केना भऽ गेल काका? अरे हमरा बात सुन कनि। हाँ? कनि हमर हमरो भौजी अकेले रहा, कनि अहाँ जे घर में एलियै ने, एको दिन कनि साथ हमरो होगा बात तऽ छै। सुन। की हम सुनब? अकेले छलियै, लाइट ओकर खराब भऽ गेल छै, कनि काका कनि देखथिन, लाइट खराब भऽ गेलै, ओहि लए आयल छलियै। नहीं हो काका, हम देखलियै हन, तू हमरा भौजी के पकड़ने रहो, उंगरियल रहो, एको दिन तोरा शर्म होइ छौ ने? शर्म होइ छौ? आ तू कतऽ जेबहो? जब तक सुनू सुनू, सुनू ने, सुनू ने, हम खाइ छी। अरे बाप रे। सुनू ने, हम खाइ छी, सुनू ने। अरे काका, सुनू ने। भौजी, एको दिन अहाँके शर्म नहि होइया? आइ माय बाबू गेलै बाजार, आ तब जे हम चलि गेलियै है काकी अंगना, आ तब ओहि बुढ़वा के बोला करके, छी छी, अहाँके नैहरोमे इएह चालि हैत? एको दिन अहाँके ज्ञान यऽ? हैं, बच्चा खाते टकली बाके एकदम एको दिन शर्म लाज विचार भेलै जे हमरा अंगना अइले हन? भौजी, हम आज हम भैया के हम फोन से बता रहल छी सबटा। सुनू ने। हम सब बात हम कहब, हम छोड़ब नहि आइ। हे, सुनू ने। देखियौ ने भौजी, हम एगो नहीं, हम नहीं छोड़ब तऽ नहीं छोड़ब। सुनू ने, सुनू। नहीं भौजी, रुकू। हम पैर पकड़ै छी अहाँके। नहीं भौजी, रुकू, हम भैया के हम फोन से हम बतेबै। पैर पकड़ै छी अहाँके, सुनू ने, नहि कहियौ ने भैया के, हमर जिंदगी उजड़ि जेतै। भौजी, अहाँके कथी कमी यऽ से पहिले बताउ, जे तू एते बड़ा अहाँ गलती केलियै, ओहि जे सुखारी काका के अहाँ अंगना बोला लेलियै, ओकर लाज शर्म गिरमिया गिरमिया, लोक सुनतै तऽ की कहतै? भौजी, हमरा शादियो विवाह हेतै एना अहाँ करै छियै तऽ? बताउ। सुनू ने, हमरा ने नैहरमे ककरोसँ कहियो नहि प्यार केलिए रहए, आर ससुरालमे अहाँके भैया तऽ जबसँ शादी कऽ कऽ हमरा छोड़ि कऽ चलि गेलखिन, बाहर रहै छथिन, तऽ हम सोचलियै कि कए गो छौड़ाके लाइन देलियै तऽ कोइ नहि हमरा लाइक केलकै, तऽ ओ सुखारी काका एगो हमरा लाइक केलखिन, तऽ हम हुनकरेसँ प्यार करऽ लगलियै, लेकिन आब नहि करब एहन गलती अब। भौजी, कोनो हम प्यार पकड़ै रुकू, छी। मायके बोलबै नहि, छी। नहि, नहि, हम प्यार पकड़ै छी। बाप रे, अगर माँ जानि जेथिन तऽ हमरा घरमे रहनाइ मुश्किल कऽ देथिन। भौजी, एना जे अहाँ आगू छै, ओ बुढ़वा जानै छै केहन लबर सटा केहन मौगियाक छै? उ ने पुतोह के छोड़लकै, ने कोई पड़ोसी अड़ोसी के छोड़लकै, तेहन जे छै से छुथारवा छै, छुछुन्नर नहि छुछुआयल बोलै छै बुढ़बा? हँ, आ जानै छियै, अहाँके घर एलन, अहाँ से बात कऽ लेलक हन, आ आब धीरे धीरे जाकऽ उ जेतै ने टोला मोहल्लामे सबके बता देतै। गे माय गे, ई बुढ़बा मुनसा कहलकै कि अहाँ छोड़ि हम ककरोसँ नहि प्यार करै छी, अहाँसँ करै छी। आइ सुनै छियै जे ओ बुढ़बा मुनसा घरे घरे ढुकल फिरै छै। गे माइयो, हमर इज्जत तऽ बर्बाद भऽ गेलै। बर्बाद की भौजी, अहाँके तऽ बर्बाद भेबे कयल, लेकिन सबटा भऽ गेलै जे हमर उमर एक्सपायर भेल जाइ छै, भइए जेतै, बियाहो नहि हेतै ने। नहि, आइ तारीखसँ हे कान पकड़ै छी, हम एहन गलती नहि करब, आओर आइ बात मम्मी पापाके नहि कहबै, नहि तऽ हमरा घरमे रहनाइ मुश्किल भऽ जेतै। हमर माइयो चलि गेलै टीबो धरि कऽ ऊपर, हम केकरा लग रहबै? भौजी, नहि कहबै। एनाही नहि, हम की हम कहै छी, एकर मतलब अहाँके माय नहि छलै, नैहरामे मरि गेल रहै, तऽ एहिना अहाँ छोरा मनसा से बात करै छलियै? तेँ ने बुढ़बा संगे कहलियै, देखै छियै प्यार केना। भौजी, तऽ हमरा भाईके अहाँ धोखा किया देलियै? तऽ अहाँके दोसरसँ प्यारे करैके रहए तऽ नहि, अहाँके मोन बढ़ल यऽ। नहि नहि, अहाँके भाई के 2 साल गेला भऽ गेलै ने, ताहि दुआरे प्यार कऽ लेलियै दोसर संग। हुनकरो सोचैके चाही ने, हम भौजी, बाप हमरा भाई के फोन कर दिअ, हम अहाँके बात नहि कहब। नहि, नहि, रुकू ने। कुछो नहि कहियो, खाली अहाँ भैया के इतने कुछ चलि आबै लए। देखियौ, हम जवान जहान छियै ने, 2 साल भऽ गेल हुनकरा गेला, तऽ हम केना बगैर पति के रहि सकै छियै? एक मर्द के कभी सोचै के चाही ने जे घर में एक जवान औरत रहै छै, अगर हम ओकर ख्याल नहि रखबै तऽ औरत तऽ बहकाबे ने करतै, ताहिमे हमर की गलती छै? ठीक छै भौजी, तऽ हम दोसर लेकिन आइ दिन से हम नहि करब एहन काम। ठीक छै, हम भैया के दोसर बात कऽ कऽ हम ओकरा जल्दी मंगबै छी, रुकू। हमरे सब पची नहि खोलब। नहि भौजी, लेकिन आदमी से एहन गलती नहि नहि करब। करबै। कान छुए छै, कान छुए छै, बाप रे। हँ, रिंग जाइ छै, अहाँ चुप रहू। हेलो भैया, गोर लागै छी। हँ, घरमे के रहतै खुश कुशल मंगल? कहलहुँ कि जतेक जल्दी हेतै ओतेक जल्दी अहाँ गाड़ी पकड़ि लिअ। हँ, की भेलै से कहू भैया। मायके बहुत जे घड़ी जाइए से घड़ी उल्टा साँस चलि रहल छै। हँ भैया, हमरा बियाहो नहि भेलै, माय मरि जेतै यौ। जल्दी आउ ने। हँ, गाड़ी पकड़ै छियै, जल्दी एखने गाड़ी पकड़ि लिअ, नहि तऽ मायके कोनो गारंटी नहि छै मुँह देखबै या कि नहि देखबै। जल्दी आउ भैया। ठीक छै, रखै छी। भौजी। हँ। कते छल कऽ बोललियै, लेकिन अहाँ नहि बजबै जे मायके ई बात जे हम केकरो झुलनी नहि- बोललै हन जे मायके मोरेके फोन केलकनि हन बेटाके। आ भैया कहि देतो। आ सुनू ने, हम मैनेज कऽ लेब, कभी नहि कहबै। हम कहबै कि जे अहाँ नहि आबै छलियै ने, तेँ हम सिखा देलियै। लेकिन हमरा तऽ पछताइ छै, बेकार ई बात कहि देलियै भौजी। अहाँके बचबैके खातिर कहूँ हमे नहि फांसी लागि जाय। नहि लागबै, हम बचा लेब अहाँके, लेकिन आइ तारीखसँ हम एहन गलती नहि करबै, की बुझलियै? आहे अहूँ सबके कहै छी, एहन गलती नहि करब, बुझलियै? देखियौ, बुढ़वा मुनसा हमरा कहलकै कि हम अहीँसँ प्यार करै छी, आ ओ धोचिया टाटीवला फोतीवला टुनकीवला हेजावला मरकीवला सौँसे मौगी सबके लोल मारने फिरै छै। ताहि दुआरे केहनो खराब बुड़बक जे भी, अपन से अपने से होइ छै, बुझलियै? दोसर छोरा मुनसाके बहकावामे नहि जाइ। भौजी, कहानी में छै जे भला हो बुरा हो पति देवता हो। हँ, ठीक कहै छथिन। आ देखियौ, एहन हीरा ननैद मिललै तेँ ने हमर जान बचा देलकै, आ नहि तऽ लुतरैया जे ननैद रहितै तऽ हमर फाँसी पड़ि जेतै रहए। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, हमरा सने घटिया काम नहि कोइ करै जायब, बुझलियै? 2 साल नहि एलै घरवला तऽ की हेतै? जेना तेना घरवलाके बोला कऽ, ठकि कऽ, फुसला कऽ अपना लगमे आ बोला लेब, लेकिन दोसर छोरा मुनसा लग नहि जायब। आ हे, एहि वीडियोके गलत नहि समझब अहाँसभ। अहाँ सबके गलत नहि साबित करै छी, अहाँ सबके सुझाव दऽ रहल छी। एहि वीडियोके जरूर अहाँसभ देखै जइयौ समय निकालि कऽ, आओर गलत मायने नहि निकालू अहाँसभ, ठीक ने? वीडियोके मार्फत हमसभ समझाबै छियै। आइ काल्हि जे घर घरमे चलि रहल छै, ओहि चीजके हमसभ कम करऽ चाहै छियै, जे एहन गलती नहि होइके चाही। अगर अपन पति खराब रहए, चिकन रहए, जहाँ भी रहए, जैसे भी रहए, अपना पतिपर सन्तुष्टि बान्हि कऽ रहै जाउ। ताहिके लऽ कऽ ई वीडियो अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक आओर सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब आ कमेंट माध्यममे जरूर लिखम। जय मैथिली, जय मिथिला। हे रुकू रुकू यौ, जाय कतऽ छियै ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ अखने आशीष मिश्रा यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बाय। बाय।